नमस्कार, सत श्री अकाल, आदाब। की हाल चाल? आशा करै छी अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब, जबरदस्त हैब। और अहाँ सबके स्वस्थ, मस्त, जबरदस्त भेनाइ जरूरियो छै। तऽ आइ अछि 21 जून। 21 जूनके एखन बाजल हँ लगभग 9 और 9 बजे हम निकलि रहल छी मुजफ्फरपुरके लेल। मुजफ्फरपुर एहि दुआरे निकलि रहल छी, एतऽ 10-15 दिन पहिले एगो गाड़ी एक्सीडेंट कऽ गेल छलै ट्रक। तऽ फाइनली एतुका प्रक्रिया पूरा कऽ कऽ ओ ट्रक गेलै हँ 4-5 दिन पहिले एजेंसीमे दोबारा बनै लए। ओतहि ओकर इंश्योरेंस क्लेम हेतै। आब इंश्योरेंस पॉलिसीके नया रूल आबि गेलै हँ कि जतऽसँ गाड़ी, जे डीलरशिपसँ अहाँ गाड़ी लेने छियै ओतहि बनत, या वएह कम्पनीके कोनो डीलरशिपमे गाड़ी बनत, अहाँ बाहर नहि बनवा सकै छी। आ क्लेम ओकरे डायरेक्ट पे करतै, जे पैसा क्लेमके हेतै से डायरेक्ट ओकरे पे करतै इंश्योरेंस कम्पनी। तऽ वएहके लेल जा रहल छी मुजफ्फरपुर। मुजफ्फरपुरमे छै एजेंसी अशोक लीलैंडके, ओतहि जा रहल छी। ओतहि जायब, पूरा दिनके देखायब, बनल रहू ब्लॉगमे। फिलहाल 5 मिनटमे निकलि रहल छी। इम्पीरियल अशोक लीलैंड कऽ के छै मुजफ्फरपुरमे, मोतिहारी रोडमे, ओतऽ ओतहि लागल यऽ गाड़ी। तऽ निकलि रहल छी मुजफ्फरपुरके लेल। हैया लागल अछि अपन धन्नो। पेट्रोल फुल करवा रहल छी, हैया दऽ रहल छथि पेट्रोल। पप्पा कहलखिन अकेले नहि जाय, एक आदमीके संगमे लऽ ले। तऽ हम लेलहुँ हँ, ये दूटा आदमीके देखा रहल छी। देखियौ पागल सबके, हैया लोहिया जी, हैया निशु जी। एकरा सबके फोन केलिए कि चले मुजफ्फरपुर से बाहर मार्केट निकलल छलै, मार्केटे से आबि गेलै दिल्ली मोड़, कपड़ो बदले ले घर नहि गेलै। हैया नेताजी के देखियौ, योग दिवस में योग करबै छलै, ओतै से आबि गेलै। कहै छी एने नेता रहतै तऽ की हेतै, देश के कल्याणे छै ना। मौसम देखियौ अजुका एक नंबर मौसमो या। एखन रुकलहुँ हँ मूत्र विसर्जन लए। ये नेताजी, युवा नेता। जतऽ रुकल रहौं हाईवे पर, देखियौ कते नीक चीज भेटल हँ, मचान। आब तऽ ई उठाव भऽ गेलै हँ। गाँव सबमे पहिले गाछी होइ, आमके गाछीमे बेसी तर ई भेटै पर आम ओगरे। मिथिलाके आन बान शान हैया पाग, इएह पर तऽ छै मिथिलाञ्चलके ठाठ आ बात। केओ गुवाहाटी से पैदल केदारनाथ के सफर कऽ रहल छथिन भैया, देख लिअ। गुवाहाटी टू केदारनाथ पैदल यात्रा। हम गाड़ी आगू बढ़ा देलियै, गाड़ी बैक कऽ के फेर एलियै भैया लग। मैथिली तो नहीं बुझते हो भैया? मैथिली तो नहीं आता होगा आपको समझ में? नहीं यार, जो यहाँ का थोड़ा लोग बहुत समझ में आता है, लेकिन इतना नहीं प्रॉपर आता है। पानी वानी चाहिए? नहीं, सब कुछ ऑर्डर बैग भारी हो चुका है। एक भैया ने और एक उनके फैमिली ने, दोनों। मैं किसी और के घर पे था। हैट्स ऑफ टू भैया। Thank आप you. इतना मतलब हम लोग सैल्यूट करते हैं। Thank you. आपको देखे हम वहाँ गाड़ी लेके चले, गाड़ी स्पीड में था, आगे चला गया, वहाँ से बैक किया और आपसे मिलने के लिए आए। भैया कितने दिन में पहुँच जाएंगे भैया? और लगभग 2 महीना 2.5 महीना के आसपास पहुँच जाएंगे। हाँ, आज मेरा डे 38 चल रहा है। डे 38 चल रहा है। ब्लॉग व्लॉग करते हैं या नहीं? करते हैं। कौन सा चैनल? अजय दे। आज इसमें रोज अपडेट मिलते रहते हैं। इनकर ब्लॉग चैनल छनि हैया, अहाँ सब जाके एतऽ देख सकै छियनि हिनकर डेली के ब्लॉग। पैदल केदारनाथ के सफर कऽ रहल छथिन भैया गुवाहाटी से। कि मैं पहुंचता हूँ कि नहीं, बहुत कोई ये भी सोचेगा कि नहीं ये बंदा पहुंचा कि नहीं। नहीं नहीं, बिल्कुल पहुंचेंगे, काहे नहीं, महादेव मन में है तो पहुंचेंगे। पहुंच जाएंगे, पहुंच जाएंगे, दिक्कत नहीं है, कोई दिक्कत नहीं। या भैया जा रहल छथि पैदल केदारनाथ गुवाहाटी से। हाय हाय महादेव, हाय हाय महादेव, हाय हाय महादेव। बैस गेलहुँ फेर अपन गाड़ी में। देखियौ कते मेहनत कऽ रहल छै आदमी, गुवाहाटी से पैदल जा रहल छै केदारनाथ, मामूली बात नहीं छै। पहुँच गेलहुँ हँ इम्पीरियल एग्रो प्राइवेट लिमिटेड। गाड़ी पार्क कऽ कऽ चलै छी गाड़ी लग। हम सब पहुँच गेलहुँ हैया इम्पीरियल एग्रो प्राइवेट लिमिटेड अशोक लीलैंड। अब चलै छी अंदर, ओहिके बाद देखै छियै कि केना प्रोसेस छै गाड़ीके। ओहिसँ पहिले देखै छियै गाड़ी लागल कतऽ यऽ। देखियौ इएह गाड़ी छै, कते भीषण एक्सीडेंट भेल छै। ड्राइवर तऽ बचि गेलै, खलासीके पैर डैमेज भेलै, तकर इलाज चलि रहल छै एखन। पाछू किछु नहि भेल छै, आगू पूरा डैमेज छै, बहुत गंदा डैमेज। अंदर के स्थिति देखियौ, ड्राइवर फँसि गेल छलै, केना केना कऽ कऽ निकललै। हँ देखियौ गाड़ी के हाल, पाछू किछु नहि भेल छै, चेचिस बैंड भऽ गेल छै आ आगू पूरा सो थोकचायल छै। दू चक्का छोड़ा के ओहिमे घुसे के कोन जरूरी छलै, कपारो फोड़ि लेलकै। ते बनै छै पूरा एक्सीडेंटल गाड़ी। आ सामने छै हुआ हेड ऑफिस। मारे के गाड़ी एतऽ एक्सीडेंटल आयल छै, बहुत सारा गाड़ी आयल छै एक्सीडेंटल एतऽ। ये पूरा गाड़ी बनि रहल छै, पूरा गाड़िए गाड़ी देखत अहाँके, बस ट्रक। इंश्योरेंस कंपनी वाला के एगो चीज समझ नहीं आबैया। जखन अहाँ इंश्योरेंस लै लए जेबै तहन तऽ सर बहुत सुविधा है, ये है वो है, पूरा एकदम ढीस पलंटिस झाड़ने रहत। आ जखन एखन गाड़ी एक्सीडेंट भऽ गेलै हँ, 100% क्लेम ओकरा दैके छै, तऽ आइ 20 दिन भऽ गेलै, एखन तक ओकरा तरफसँ अप्रूवल नहि एलै हँ। एखन एलियै हँ एजेंसी पर तऽ एकरो क्लास लेलियै हँ, तऽ ई कहलक सर वहाँ से अप्रूवल नहीं आया है। तऽ ओकरा फोन कऽ क्लास लेलियै हँ तऽ कहैए सर 1 से 2 दिनमे आ जाएगा। देखियौ 1 से 2 दिनमे आबै छै कि नहि। टाटा ए आई के इंश्योरेंस छै, कोनो नॉर्मलो इंश्योरेंस वाला नहि छै, टाटाके इंश्योरेंस छै। तखन ई स्थिति छै। पाइ लै कालमे तऽ सबके हाथ रहै छै, दै कालमे मुट्ठी बन्द कऽ लै छै लोक। ई स्थिति छै। सब चीज भऽ गेलै हँ, हिनका समझा देलियनि हँ निशान जीके। ई तऽ बहुत कोऑपरेट केलथि, बहुत बात केलथि आओर कहलथि हँ कि इंश्योरेंस वाला तरफसँ अप्रूवल नहि एलै हँ। तऽ ओकरो फोन कऽ कऽ सब चीज बता देलियै हँ। आब एतऽसँ निकलि रहल छी, पहिले भोजन देबै किछु, किया तऽ भूख बड़ जोर लागल यऽ। ओहिके बाद निकलब घर लए। जल्दिए दौड़तै इहो रोड पर, टेंशनके बात नहि छै, गाड़ी घोड़ा छै तऽ ई सब होइते रहै छै। जल्दिए दौड़तै इहो रोड पर। यार ब्रांड ब्रांड हैया, इएह कोनामे, इएह कोनामे लागि कऽ छोड़ाके कपार फुटि गेलै। टोपी पहिरने यऽ, देखियौ उचक्का नहि का। काज लगभग भऽ गेल हँ खतम। आब एतऽसँ निकलि रहल छी वापस घर लए। पूरा कते के छै पूरा? गिनू ना, गिनू ना, दियो ना। ई कहलथि नारियल लेंगे, हम कहलिए पूरा दऽ दियौ। केओ भीड़ लागि गेलै तुरंत में, नारियल जे पूरा कीन लेलिए से। देखियौ पूरा नारियल लऽ कऽ नहि भूजा के की कहलिए? कहलिए ऐसन ऐसन आदमी होई के चाहिए कि पूरा थरिये खाली हो। हमरा जरूरत रहे तऽ लऽ लेलिए। पूरा लऽ लेलहुँ एके बेर। आब तऽ घर जेबै कि आओर लेबै? घर जेबै। घर जेबै, चलू ठीक छै। कोनो गरीब के चेहरा पर जे मुस्कान छै, इएह सबसँ पैघ खुशी छै। रुकलहुँ हँ भोजन लए शिवम लाइन होटल गायघाट में। ऑर्डर दऽ देलियै हँ, भोजन आबि रहल यऽ। शहर के धिया पुता सब जे एतऽ एतै भोजन करै लए तऽ हाइजीने करैत करैत मरि जेतै। कहतै ये गंदा है पापा, वो गंदा है। एतऽ कुछ गंदा नहीं है, एतऽ सर्वश्रेष्ठ भोजन मिलता है, शुद्ध। देखियौ आबि गेल हँ भोजन, चिकन करी, चिकन करी हमर आबि रहल यऽ, अंडा करी और एक प्लेट देलियै हँ भुनल मटन के ऑर्डर। हमरो आबि गेल हँ अंडा करी। कनि भूजल मीट नहि अनबै? आ भूजल वाला। देखियौ लाइन होटल के इएह तऽ मजा छै, अंडा करी, चिकन करी, जे जे चीज लेलकै हँ, आ संगे ई आलू के भुजिया बहुत टेस्टी होइ छै। ई आलू के भुजिया आ प्याज तऽ दैते छै, सलाद तलाद कोनो ऑर्डर करे के जरूरत नहि। देखियौ आबि गेलै हँ भूजल मटन, भाप निकलिए रहल छै। आहा, तोड़ि देबै पकड़ि कऽ। एक प्लेट मटन से किछु नहि भेलै, फेर एक प्लेट मंगेलियै। 2 प्लेट मुर्गा, 2 प्लेट अंडा खा कऽ तऽ भुर्ज भऽ गेल छै, आ कम से कम 15 गो रोटी। भोजन तऽ भऽ गेलै एकदम टाइट। की लोहिया जी? एकदम बढ़िया। लू भोजन भऽ गेलै, आब निकलि रहल छी एतऽसँ। जा रहल यऽ, जे त्रुटि भेल हेतै बेटा जी, ओ सॉरी नेताजी, माफ करब। ना ना, कोनो दिक्कत नहीं, आ गेलै हमर दोसर गाड़ी आ गेल। ठीक है, निकलै छी, बाय बाय। बाय। आगू सकरी में हमरा ओ चिकन लैके छै तऽ चिकन ले, ओहिके बाद सीधे पहुँचब घर। पहुँचलहुँ हँ रॉयल मिथिला रोहन बाबू के चिकन लै लए। चिकन करी लऽ कऽ निकलि गेलहुँ बाहर। जस्ट पहुँचलहुँ हँ घर और इएह के संग कऽ रहल छी अपन वीडियो के तक खत्म। हमर वीडियो अगर अहाँके नीक लागे तऽ वीडियो के लाइक करू, चैनल के सब्सक्राइब करू और फेसबुक पर फेसबुक पेज के फॉलो करू और जते तक भऽ सकै वीडियो के शेयर करू। Thank you so much. जय बिहार, जय मिथिला।